रे के माहौल बा। खराब होइ छै। मौगी रे तो तोरा चार सबके पाँच करेज कमाइ। किया फटै छौ? करेज हैं? नहि फटल। किया करेज फटै छौ? ई बेमारी अहिना मौगी हमर जे कमेतैयो कमेतैयो, हमे बैठ बैठ के खूब जे खेबैयो, हमर मौगी जे कनिया की? अहिना। दूरे बाहर छी एखन बर्तन कथी राखल छै? छी, बर्तन नहि मजलियै अभी तक। अरे तऽ दूरा बाहर लै छियै। हाँ। आ तकरा बाद बर्तनो। ड्यूटी ऑफिस जाइ के छी। टाइम भऽ गेल? हाँ, जाइ छी। समय से ऑफिस पहुँच जायब। देखियौ जे पहिने ताहि पहुँचे छै। दुआरे आधा घंटा पहिने हम निकलै छी। हँ, अखन जे छै नया नया नौकरी अहाँके हाँ। भेल हँ ने, तऽ जते बढ़िआँ से काज करबै आ टाइम से पहुँच जेबै हाँ। तऽ बड़का साहेब अहाँ से एकदम खुश रहत। रहै बुझलियै छै ने? खुश अखने रहै छै की। काली कपड़ा नहेलियै सेहो रखने छी, धो देबै की? कपड़ो छै? हाँ। सबटा कऽ देबै, घर दुआर जते छै सब एकदम सँ। अहाँ अबै छियै तऽ कोनो काम नहि भेल रहैया? ना, ना, से बात कपड़ा नहि। तपड़ा बर्तन तर्तन सबटा मलि देब। आ जाइ छी, टीवी के रिचार्ज करा देब। हाँ। सब काज कऽ लेब। हाँ। तकर बाद टांग पसार के बैसल रहब, टीवी देखैत अच्छा रहब। कहलहुँ की? हाँ। रातिमे कथी खेबै? एबै उम्हरसँ तऽ जे मन होत से बना ले, तकिया तऽ रुपैआ राखल नहि छै। नहि नहि, अहाँ जे कहबै हम सएह बना कऽ रखबै। हाँ, हाँ। देखियौ तऽ की करब ने, मांस आ माछ खाइला तऽ मतलब कि 3-4 दिन भऽ गेलै। हाँ, की? हाँ। अंडे फंडे खाइ छियै। हाँ। तऽ की करब, मांसे बना लेब। मांस बना हाँ, लेब। तकिया तऽ रुपैआ एकदम, राखल। एकदम। ठीक छै। अहाँ अहिना काज करैत रहू, बुझलियै? आ ये कुर्ता की भेल? हाँ? कुर्ता उतारि देने छी, पुरान भऽ गेल छलै। जकर मौगी कमतै तेकर मनसाई फाटल पहिनतै। पुरान भऽ गेल छलै। अच्छा हेतै ने। अरे अहाँके भगवान जिंदगी देने रहए, अहाँ अहिना कमाइत रहू ने, कमाइत रहू। एहन ओहन बात छै? फूस के 15,000 घर। रुपैआ महीना के उठबै हँ छी। अखन फूस के घर छै, रुपैआ अखन जोगा हाँ। जोगा कऽ राखू आ एके बेर जखन है। बिल्डिंग काया से चोरी करबै तऽ कोढ़ी न भऽ जेतै? काया में पहिने खा के हाँ। बचतै, तकरा बाद घर ढालबै। आइये। हाँ। ई दिमाग अहाँके कतऽ से आयल जे नौकरी करबै? देखियौ, हमरा पैसा तऽ उधार जे मांगऽ जेबै ककरो से हाँ। तऽ कोनो कोनो मजबूरी समझत तऽ दैयो देत। हाँ, 2 दिन ला, 4 दिन ला, महीना दिन ला, तकरा बाद अहाँ से ओकरा मनमोटाव भऽ जायत। पाइ जे मांग देबै तऽ मांग देत तऽ। हाँ, ई बात तऽ हाँ छै। पैंचा कोनो नहि देत तऽ अहाँके उपछा कोनो देत? ना। नहि दै छै ने। ना, की ना। अहाँ सुख में रहू, दुख में रहू, झाल तऽ दुनिया वाला बजेबे करत। एकटा बात ओहिसँ कहू? नीक छै कि हम मेहनत किया नहि करब, पाइ अपने किया नहि कमायब? नौकरी छोड़बै नहि ने अहाँ? अब हम 15,000 कहू? रुपैआ के महीना अहाँ देख संग लेने छी, हमरा छोड़ देब। बियाह नहि भेल छल, हम जे दिल्ली जाइ छलियै कमाइ लए। हाँ। दिल्ली कए बेर दिल्ली गेलियै, कलकत्ता गेलियै, बम्बई हम गेलियै। सुनले छी 7,000 की 4,000 के महीना अहाँ कमाइ हाँ। छलियै, ओहिमे सब दू किछु। 3 महीना रहलहुँ आ भागल भागल चलि अबै छलियै। हँ, लेकिन अहाँके दिमाग केना भेल जे गामेमे नौकरी खोजि लेबै? खोजि लेलियै। देखियौ, खोजऽ से कहै छी भगवान भेटै छथिन आ ई तऽ नौकरी छै। सुनू ने, हमरा लेट भऽ रहल छी, हम नहि नहि छी की? जाउ जाउ जाउ। ठीक। जाउ, हम सबटा कऽ देब, जाउ। ठीक। सबटा। आ सुनू ने, भोर खन ला सतुआ हमरा ला आ एगो ताकत के दबाई ले आय। सतुआ ताकत के हाँ। दबाई एकदम लऽ ला आयब। के रख ले। आओर नहि ने कोनो ना, चीज? ना, कोनो चीज। अच्छा ठीक छै, ठीक से जायब। ठीक। मर्द रहतै घरमे बैसल। यौ बौआ यौ। की? अहीँके खोजै छी। हमरा? बुझलियै? हँ। कथी लए? ककरा खोजबै से पहिले कहू। एगो चीज कहू जे मर्द रहतै घरमे बैसल आ मौगी जेतै काम करै लए, से पहिले कहू। से किया? मर्द आँय? के बनेलकै इंसान कथी लए? कमाइ खटाइ वएह लए ना। ने, से पहिले मौगी के कहू। बनेलकै कि आँय? घर के काम काज करे ला, मर्द के कहलकै कि बाहर के काम काज करे ला। आ से देखियौ, ई घंटी बुढ़वा जे छै हाँ। से ओ की कहै छै, अपने ओ घर बाहरै छै, बर्तन धोइ छै, कनियाके साड़ी खींचै छै आ कनियाके कहै छै काम करै लए। जाइ छै ओकर घरवाली, बैग टाँगि लै छै आ चलि जाइ छै काज करै लए। बुझियौ। बुझलियै? आ एहिके आइसँ हमरो कनिया कहि रहल छै, हमर दियादनी कहि रहल छै, माने बौआ पूरा गाँव बिवारी फैला देलकै हमरा। हम तऽ परेशान छी एहिसँ, बुझलियै? हमरा बेटाके कहै कि तू घरमे बैठ हाँ। आ हम की कहै छै काम। हमर दियादनी कहै छै अहाँ बैसू हमरा दियोरके आ हम काज करू। से पहिले बुझियौ। कहू, मारपीट सबटा भऽ गेल घरमे। ई तऽ गलती कऽ बुझलियै? रहल है। आँय, ई बीमारी फैला रहल है गाँव में। वएह ना, मर्दाबा ककरो मौगी पहिले। बनि जेतै, मौगी मर्दाबा आँय? भऽ जेतै, एहन कहीं भेलै हन? ओ मर्द है कि बुढ़वा भगवान कि जेकरा मर्द मर्द छै? बना के भेजलकै हन तऽ मर्द के काम जे है कन कमाई खटाई के मर्द अपन कमेतै, वएह मौगी ना। के काम है घर के काम काज करे के, तऽ घर के काम काज करतै। लोक के कथी लए मर्द, कथी लए गार्जियन हो? जकरा पास नहि भगवान देने छथिन उ आदमी काज करै छै, से पहिले हमरा कहू। आते हमरा आँय? बुझा कि बुढ़वा मौगिया है कन, बुझलियै? छेबे करे मौगिया, आँय? मौगिया नहि छै तऽ हिजड़ा कथी छै? छक्का बुझा रहल है, आँय? ताहि दुआरे बुझा कि ओ बहुते मर्द खटबै नहि है। छै, ओ ना मर्द छै, ओ ना मर्द आदमी ओहन काज करै छै जे मर्द रहतै से जे मौगी के औरत के कमाइ लगाम खेतै। कस के रखै आ छै। मौगी के कमाइ बुझलियै खेतै, ने? ओ तऽ भरुआ भेलै वएह एक नंबर ने, के। से पहिले कहू। आ एहिसँ पूरा गाँव बीमारी पटबै छै, गाँव घरके संस्कारहीन करै छै। आ गाममे नीक बातके शौख नहि लागत, नहि। आ खराब बात हैत तऽ तुरते ओहि चीजके उतारि लेत लोक तुरते, ई बुझलियै? सब सारा सारी आँय? गलत कर रहल है बुढ़वा, एकदम गलत कर रहल है। ओ अगर भेटत तऽ ओकरा अहाँ कहबै, समझेबै, हम तऽ बुझेबै। कहबे करबै, लेकिन अहूँ कहबै। हम तऽ ओकरा घर बुझलियै? पैस के कहबै। काल्हि अहाँके कनिया नहि कहत जे हमहूँ करब? कहतै नहि हमरो। आँय? कहतै रे मर्दाबा, तू घर में बैसल रह, हम जेबो बाहर नौकरी करे। बुढ़वा चूल्ही फूकतै बैस कऽ आ ओकर बुझियौ, घरवाली जेतै तऽ अहूँके आ दिन कहत। समय खराब है, कमाए ला जाए कि कतऽ जाए नहीं जाए, मौगी चस्कल है। वएह न, से पहिले कहू। मौगी है कन की आँय? करे जाए आ नहीं सुनू करे जाए। आ काल्हि भने हम कहै छी कतहु भागि जेतै, कतहु उहे ने, किछु उड़ैर कऽ जाय। लेतै, आ कोनो दोसर मर्दाबा से जे छै तऽ केहन मोन हेतै? आ गाँवके केहन संस्कारहीन हेतै से पहिले कहू, जे फल्ला गाममे तेना एना भेलै, से पहिले कहू। आँय? उहे ने कहै छी। ऑफिसेमे जाइ छै तऽ एक सए रंग के लोक रहै लोक छै। रहै, आ सब नीको रहै, रंग के, खराबो रहै। आँय? ऑफिसरे सब नीक रहै छै से पहिले कहू हमरा ने। तऽ बुझाइ आँय? जरूर मौगी दू नंबर के हेतै, दुरे ना एते अथी करै है, नहीं तऽ मर्दाबा के बैठे कहाँ दुनू। इहो सुनली हन कि बुढ़वा के? कपड़ा लत्ता खींचै है, यौ सबटा, साड़ी साया ब्लाउज सब धोइ है, कहाँ सब चीज कहलहुँ तऽ सब बर्तन बासन जतेक होइ छै सबटा करै छै। ओ तऽ जाइ है बाहर काज करै लए तऽ घरक काम उएह ने करै छै। तऽ सब से काज पहिले करे कहू तऽ ने। एकटा चूड़ियो आ साड़ी उड़ी पहिन ले ने, से ओएह ने, करे मोदारी से खिला पहिले ले कहू। आ मौगी बनि जाय बैठल रह। आ उ मौगी जे है कन जे कमाए ला जाइ है तकरा धोती कुर्ता पेन्हा दो, उएह ने। तब अपने नीक जे रहतै। पेन्है छै से दो कनिया के पेन्है लए, कनिया जे पेन्है छै से हाँ। अपने पेन्हौ, से से पहिले ने, तब ने कहू। ठीक आँय? रहतै। ठीक है, हेतै ने भेंट होतै तऽ हम कहबै ओकरा। हाँ, कहबै अहाँ, हमहूँ। भगवान कहियो ने कहियो सुनबे करै छै। एहनो अगरम मौगी मीना एहन भेलै। देलक। हाँ, सुनत, सुनत, कथी भगवान सुनै छनि हिनकर आ ककर नहि सुनै छै से कहत। की भेलनि, कथी बड़बड़ाइत जाइ छै? अरे भगवान कहलियै जे भगवान सबके सुनै छै। हाँ। हमरा कनि लेटसँ सुनलकै। अच्छा। लेटसँ सुनलकै जे बुढ़ारीमे बियाह केलियै, मौगी एकदम पढ़ल लिखल छलैया। अच्छा। हाँ, गरीबी देखलकै तऽ कहलकै नौकरी करब, तऽ नौकरी करै छै। हाँ। आब कनिया की कहिया एकदमसँ आरामसँ जिंदगी कटै छै। अच्छा। हाँ। एगो चीज सुनत, आराम से जिंदगी कटै छनि, एहि चीजके शरम नहि आबै छनि काका, से पहिले कहू तऽ? हैं? शरम करत, बुझलखिन? शरम कथी के करू रे? करत ई एहि चीजके करत जे ई मर्द छथिन, सुनत हाँ। पहिले, आ ओ औरत छै। काकी जे छै से औरत छथिन आ ई मर्द छथिन, से पहिले कहत। आ तखन जे ई बियाह केलखिन तऽ की बियाह केलखिन जे तू कमाइ है, हम घरमे बैस कऽ खेबौ, से पहिले कहू? आँय? आब बुझि गेलियै, गाममे ओहिना फुसुर फुसुर नहि होइ छै। अच्छा। आब तोहू सब जरऽ लगल हँ। देखथुन काका, जरै नहि छियन, बस ए, सुनत पहिले, बुझलखिन? हमारे कन्या में टैलेंट है। अच्छा। है, पढ़ल लिखल है, है तो पढ़ल लिखल है तो नौकरी नहीं करेगी। अच्छा। आँय? तऽ सुनत ने, मोछ कैला रखने छथि? एहि मोछ के काटि कऽ ए राखि देथिन, आब बुझलखिन? और साड़ी पहिन ए, लौथ। सुनू ना, आब बुझलखिन? और मोछ के टेढ़ के चलै हाँ तऽ छी। सुनत ने, टेढ़ हाँ, कऽ नहि टेढ़ चलै कऽ छियै। चलै छी। साड़ी पहिन लौथ ए? आ ई गंजी आ धोती जे पहिन हमरा लौथ, कनिया के परतर करबा? से दथुन काकी ए के, हमर दथुन। कनिया के परतर हमर करबा? कनिया के परतर ए? हमरा घर में तऽ आगि लगा लिख देलियनि। लोढ़ा पर आँय? पत्थर। लिख हमर लोढ़ा पर कनिया जे छै पत्थर ना, कहै छथि। हमर आँय? कनिया जे छै ना बी ए मैट्रिक केने छै। ओ ऐसे नहीं तऽ चूल्ही में मुड़ी देने रहतथिन ना से नीक रहितन, चूल्ही में चूल्ही में घुसल मुड़ी- रहितथि, चूल्ही में बुझलखिन? मुड़ी किया देबै? मर्द नहि छथि हैं? ना मर्द छथि, बुझलखिन? तै खाय खाय ला जे तै ए, तै खाय ला दुआरे कैला, खाय ला जे मरब, छै से कमाइ ला, हैं? बेटा हाथ कमाइ ला, पसारने फिरै छै ना, हैं? कहलकै काकी जे। 1000 रुपैआ आय, 1000 रुपैआ 5000 दिअ, रुपैआ दिअ। किनका से मंगै ला गेलियै ना? से गेलियै ना मंगै ला? हमरा घरवाली लगेबा कमाइ तऽ छै ना, झरकाइए देबा। झरकाइए देबनि जतन के हिनका हैं? झरका देबनि, हिनको झरका करतै देबनि नौकरी, दुनिया के, बुझलखिन? करतै। तऽ करऽ हैं? देथुन ना, तोरामे करतै। छह जाहि दिन क्षमता। भागि जेतन, जाहि दिन उड़हरि जेतन, हे ताहि दिन बुझथिन। भागि जाइ छै बुझलखिन ना, दोसर के हाँ, लऽ कऽ उड़हरि जइया ऑफिसमे तू। संगे जे भागि आ, जेतन, और ताहि दिन उड़हरि जइया बुझथिन। तू। सौंसे गाममे बीमारी फैला कऽ रखने छथि, गन्दा कऽ कऽ बीमारी रखने छथि। फैलाबै मर्द छियै। छथि, इएह मर्द छै दुनियामे, आर छेबे कोइ करी नहि मर्द मर्द, छै। गाँव छेबे घरके करी मर्द। संस्कारहीन तोरा करै से मंगै लए छथिन जाइ छियै, खाली। तोर खाय लए हमरा जाइ से छियै। किया जती खाय लए, किया मांगती? शरम नहि हेतन जतेक घंटा घंटा शरीर लऽ कऽ हमरा से जती मांगै लए? हिनकर बूढ़ भऽ मोदी गेलथि, नौकरी बुजुर्ग भऽ करै गेलथि, छनि। आँय? हैं? नौकरी करै छनि, 15,000 रुपैआ मिलै छै, जरै छ? हाँ, 15,000 ए, रुपैआ घटि जेतै तऽ या, देबऽ ब्याज हमरा पर। नहि चाही रुपैआ, हमरा देबऽ ब्याज पर। हमरा अपने घर वाला 20,000 अरे 25,000 जा ना। रुपैआ कमाइया, हम किया जाब अहाँ सब मंगै लए? भरुआ मरद छ तोहर, भरुआ भरुआ मरद छ तोहर, भरुआ तऽ हैं? नहि कहै छी, जे 10 दिन कहाबै बैसै छी। छै, एक दिन हैं? कमाइ लए 10 जाइ दिन छ। बैठै छै कमाइ लए, निर्लज भाटा। ला बुढ़वा काका के। आँय? काका, ओ काका, घंटी काका। की बात? बाप रे बाप, चलि एलियै ऑफिस कऽ के? हाँ, अभी आबिते छी, अंगनो में नहीं गेलियै, कहू ने। आ बुढ़वा कत्ता है? साड़ी आर पहनने है, चूड़ी आर सिंदूर आर केने है? हे, एना किया बाजै छी? एना नहि बाजू तऽ केना नहि बाजू? ए। आँय, मर्दाबा के बनै छै मौगी आ मौगी भऽ के जाइ छै मर्दाबा वाला काज करे, कोन ड्यूटी करे काज लए। से एलियै से कहू। काज इहे दुआरे एलियै कहै लए कि ई सब बोरिया बिस्तर छोड़ू आ बाहर जे नौकरी करे जाइ छी ई सब बंद करू। अहाँ हमर घर चला देब? घर नहि चला अहाँ देब। हमर घर चला देब। बुढ़वा के कहियो ने कमाइ ले। बुढ़वा के। बुढ़वा कमेतै। हमरा मन मर्दाबा यऽ कि हमही कमाई, हमर घर वाला बैस के खाए। अहाँ के ताहिमे शोभा दोसर नहि के की दैया। दै छै? शोभा नहि दै छै। मर्दाबा के कहै काम है छै ना। कमाबे के, मौगी के कमाबे के नहीं। पूरा गांव में नहि, बीमारी एतऽ से फैला दै दिल्ली छै। बम्बे जकर मौगी चलि जाइ छै या बहिन चलि जाइ छै या रिलेशन वाला चलि जाइ छै, कमाइ छै तऽ ओकरा कोनो नहि देखै छै। आ हम गाँव में की ड्यूटी ऑफिस में पकड़ अहाँ लेलियै। गांव समाज में रहै छियै, कोनो शहर में नहि गाँव रहै छियै, समाज में बुझलियै रहै ने? शहर में नहि रहै छियै, गांव समाज में अहाँ देख के सब सीखै है। ए। चुगली भेटल छलै रास्ता में, ओकर सीखै दिया छै ने तऽ ओकरा नीक संस्कार दियौ ग, जे दोसर के कहै छै जे अवगुण सीख, गुण सीखतै, अवगुण नहि सीखतै। तऽ उहे हमरा ने कहै प्रवचन नहि छी, दियौ। अहाँ बीमारी फैला रहल छियै। अहाँके सब सीखै है, सब कहै मौगी सब की जे हमहूँ जायब कमाइ लए, मर्दाबा के जाउ बैठ के ने। खो। नीके बात तऽ कहै छी। नीके बात कहै। बैसल जे ढकर पैच करतै, ओकर झगड़ा, ओकर झगड़ा, ओकर देखियौ, चुगली, ओकर चुगली लगतै। मर्दाबा के जे काम है मर्दाबा के कर दियौ, मौगी के काम है घर के चौका बर्तन केनाइ, बर्तन हमर बासन ज्ञान धोनाइ। नहि, हमरा ज्ञान बेसी नहि दियौ। हमर सएह हमरा मने नहि करै छी। हैं? तऽ आ ई हमरा मना करै छै। से अहाँ के माथा पर चढ़ेना तऽ की? हाँ तऽ की हमर हम स्या लेके जियब, स्या हमरा लेके जीते कि हम अहाँ से लेके नहीं जियब? होय वाला है। गांव समाज में रहबै तऽ गांव समाज के अपना लके जिये मम्मी के पड़त। साइड के राखू, ओकरा खाली नौकरी नहीं करऽ देब। हम हमरा जिंदगी मन में है नहीं हम करे करब। देबै, मरि जेबै लेकिन जिंदगी में नहीं करे हम देबै। करब। नौकरी जा करी, गांव समाज में जेना जेना कहते ना तेना रहे पड़त। है कथी छै रे? चलि एल, नौकरी करै छियै ने हाँ। तऽ हमरा चेतावनी दिया लैया। बाप गाँव रे घर के माहौल बाप। खराब होइ छै, मौगी रे तो तोरा चार सबके पाँच करेज कमाइ। किया फटै छौ? करेज ने फटल। किया करेज फटै छौ? ई बेमारी 15,000 के महीना छी ने, ई आजी गोजी बात छै। 15,000 कमाइ ला तऽ 6 महीना दिल्ली में गाँ रगड़ऽ पड़ै छै। अच्छा। है। ओहन कमाइ लके कोन फायदा हो। जे मर्दावा भरुआ रहतै, रे। मर्दावा मोगिया रहतै, कोन फायदा रे। रुपैया लके? तऽ गेल तऽ छलै बाहर कमाइ हाँ लए। हाँ, छोड़ गेल, ना। हैं? ई लाबा ना, ई लाबा ना। हाँ, एना कथी नहीं करी? करा, बुझला? हाँ। हाँ, ऐसे नीक रहतै। हाँ। एना तू कहला, हाँ। एना कहला, आ एना कहला, बस आ एना केने रह। हाँ तऽ कथी छै तऽ? एना कथी केने रह। छै? आ तब जे अखने ने रोटी पर से नून जे झड़ि जेतै रोड तऽ पर- मौगी आगा आगा हाँ। अपने रोड पाछा पर पाछा जाके रहतै। एना एना करते रहिया, बस भऽ गेलै। ज्यादा कथी लूट हेतै? एना एना करतै तऽ कथी हेतै? हाँ। रुपैआ आबऽ के चाही। हाँ, हैं? बढ़िया है। किया जे लोक सब पाइ बेला मांगने जे फिरै? बेशर्म कथी ला? कहीं के। हो रे। पाई के लिए तो तू सब हैं? केतनो हद तक गिर सकै छ रुपैया ए, के जाओ, लिए। जाओ, हमरा अंगना से केतनो हद तक गिर सकै छ। ओते ज्ञान नहि दियौ, ओते ज्ञान नहि दियौ। काल्हि भऽ ई के सब हमरे चालक लगेबै। सब सुधारि लऽ। रे बीमार पड़बै, कोनो बाप काज हेतौ ना रे। तऽ अखन ने बजै छै। बारहन से रुपैआ। मारबै। हाँ। होतै पाइ मांगे तऽ बारहन से मारबै। रुपैया वाला बड़का रहतै, बुझली? मौगी के कमाई खाइ है भरुआ अरे अहाँ कहीं जे के। नौकरी करै छियै ना, बागान तऽ बारहे से झाड़ देबो। अहाँ नौकरी करै छियै से करेज फटै छै मोहल्ला वाला सबके। 15,000 रुपैआ बड़का बड़का बाबू साहब के कमाई में पसीना चुबै छै। हाँ। हमरा लागि गेलै उड़ैड़ नौकरी जेतै आ फल्ला ए, हेतै। चल। अपन कनिया की करै छै से- उड़ला के रहितियै हाँ। ना तऽ ओकरे लेके उड़ाड़ि गेल रहितियै। हाँ। लेकिन बुढ़वा पर दिन काट रहल छियै, कहै छै जे चलू चलू।